के जूस पियाबै छी, चलू। नहीं नहीं नहीं, आइ है ना मेहमान के मखान के खीर खिया दै छियै। नहीं नहीं नहीं, मेहमान के हम ना हलुआन जी के चढ़ल है जब प्रसादी वह खिला दे। नहीं माय, प्रसादी नहीं, कनी निमन जी का खीर तीर खिया दो। नहीं, नहीं, गर्मी में जूस पीते तो ठीक रहते। चलू जीजा। सही बात है, सही बात है। देखलिए यहाँ सब आँय, हम जे ओहि बेर नहि लए रहियै कुछो तऽ हमरा धुधकारि कऽ ठोठिया कऽ बेला देलक। आँय, अखन देख रहल छियै मछरी लेलियै हन, ताहि दुआरे कते जे आगत भागत केने है। बुझि जइयौ अहाँ सब, बात बुझि जइयौ। ससुरारिमे कुछ लऽ कऽ जेबै तखने मानदान होत। जीजा, कथी बड़बड़ाइ छी? चलू। नहीं नहीं नहीं। चलू ना मेहमान, बैठो ना, कन्या के दियो पकाइ के। हाँ, दियो भाभी के, दियो जे तऽ पकबै ला। जा जा जा, ई की कऽ रहल छियै? माँ जाइ छी पकेबै। हाँ। अहाँ रे मछली अहाँ केना पकेबै, केना नहि? बात नहि बुझै ई छियै। वाला मेहमान बना ले। अरे ई मछली तऽ अपना घर के लेल हम लेलियै ना। घर के लेल? हाँ। अपना घर के लेल? हम्म। अच्छा। घर के अपने लेल? घर ना ई तऽ ससुराल अपने घर भेल ना। हाँ, ससुराल अपने घर। ससुराल के लेल नहि, हम अपना घर। अपना घर? हाँ। हम कहलिए हमरा खातिर नहीं। मेहमान माछ ले अरे हम तऽ गेलै। एतऽ एलियै, चिनौती बिसरि गेल रहियै ना, ओ चिनौती खोजे रहलियै। नहीं नहीं जीजा, अहाँ की कोनो बुझाइया? चीज नहि बिसरल छियै, सुनू ना। चूल्हा लग छूटल होत। नहीं नहीं नहीं, कुछो नहीं बिसरल छियै अहाँ। अहाँ ओते टेंशन नहीं लिए, माछ दिए भाभी के, आ जाइ छै हाँ। बनबै ला। जाओ भाभी, हाँ, जाओ। तब? नहीं नहीं नहीं। आइ नहि जेनाइ होतै, 10 दिन तऽ रहनाइ होतै, तब जेनाइ होतै। 10 दिन की 20 दिन रहि सकै छी जीजा अहाँ। हाँ। हाँ, नहीं नहीं, मेहमान। एतऽ केना रहबै? आ यहाँ के दियाद में बुढ़वा मरे वाला है ना, तऽ फेर इहो खेनाइ मुश्किले भऽ जेतै। जीजा, उ बुढ़बा के ना दवाई करेल के उ ठीक भऽ गेलै। हाँ, ठीक भऽ गेलै। हाँ, नहीं नहीं नहीं, अहाँ सबके सुतो में दिक्कत भऽ जायत, कियाकि जगह नहीं ना है घर में। नहीं नहीं नहीं, अहाँ ना आइ हमरे लग सुति रहब। हे भाभी, अहाँ जने केना के सुतत? भैया कथी कहत है, मेजमान जने सुते भाई। हे जीजा, अहाँ हमरा जने सुतब। हाँ। हाँ हाँ। निर्लज लाज नहीं होत ना, हाँ? आँय, तखनी कहलकै जे जगह नहीं है, चलि जाउ एतऽ से, बुढ़वा मरे वाला है, अहाँ फँसि जायब खटका में आ छुतका में। अखनी देखियौ ने, कोई हमारा लग सुति रहू ना। छठिया सबके सब बात हम सुनि गेलियौ ओकर सब बात। कथी बड़बड़ाइ छियै? मेहमान हमरे लगन सुति रहथिन। माय माय, माय, अहाँ बूढ़ सूढ़ छी, लात तात चढ़ा देबै, खोकी करै छी ना। हमरा ज्या दथिन ए लेट होय हन, साँझ बहुत राति भऽ गेलै। राति भऽ गेलै, एते रातिमे कतऽ जेबै? हाँ तऽ हाँ। मेहमान रहि फोन जेथिन। कऽ देलियै ने।